हिसाब न हसदी आ ओ लगदी पंजाब दी आ जिस हिसाब न तकदी आ ओ लगदी लाहौर दी आ जिस हिसाब न हसदी आ कुड़ी दा पता करो किड़े पिंड दी आ किड़े शहर दी आ ओ लगदी लाहौर दी आ जिस हिसाब न हसदी आ ओ लगदी पंजाब दी आ जिस हिसाब न तकदी आ दिल्ली दा नखरा।